देखैत हेबै जे बाबा नाकसँ दूध पीबै छथिन। अखन तक सुनने छलियै मुँहसँ खायल जाइए, मुँहसँ पानि पील जाइए, मुँहसँ दूध पील जाइए, लेकिन नाकसँ जे छै से ई चमत्कार कहि सकै छै या महादेवके असीम कृपा कहि सकै छै या कला कहि सकै छै। एकरा जाहि रूपे दर्शक लेथिन ताहि रूपे लऽ सकै छी। अगर महादेवके चमत्कार कहि सकै छियै जे बाबा महादेवके भक्त छथिन तऽ एगो चमत्कारी रूपे लऽ सकै छियै। एकटा कला देखाबऽ चाहबै जे लोक देखऽ चाहबै जे एगो कला थिक नाकसँ दूध पीनाइ, तऽ कला भी लऽ सकै छी। लेकिन जे भी रूपे लेबै, ई एकटा चमत्कारिये छै जे नाकसँ दूध नहि पील जाइ छै, नाकसँ पानि नहि पील जाइ छै, नाकसँ साँसे टा लेल जाइ छै। मुँह भगवान देलखिन खाय लए, पीबऽ लए, दूध पीबऽ लए, जे ई जे नाकसँ पीबैके चमत्कारी कहि सकै छियै। एहिसँ पहिले पूछब, बाबा महादेवके भक्त कहियासँ छी? बचपनेसँ हम छी महादेवक भक्त। बच्चेसँ महादेवके सेवामे लागल छी। आ ई जे नाकके द्वारा जे गाय दूध, गंगा जल, मौध, मिश्री, गायके गोंत इत्यादि जे पील जाइत है, ओ आत्मज्ञानके द्वारा अध्यात्म रूपी अभिषेक शिवके कयल जाइत है। हँ, तऽ ई हमर 1978 ईस्वी से ई कार्यक्रम जे छै से चलि रहल है। आओर एक पैर पर 3 घंटा, एक हाथ डमरू, घंटी, त्रिशूल के संग में जे छै महादेव के तांडव नृत्य इत्यादि सेहो होइत है। हँ। अपनेक संग? हँ, जी जी जी। अच्छा, तऽ ई जे छै से अपने कतहु सिखलियै, अध्यात्म ज्ञान छै या अपने आप महादेव के कृपासँ भेलै? महादेव के तऽ कृपा छेबे करनि, लेकिन ई जे छै आत्मज्ञानके माध्यमसँ सबटा कार्यक्रम अइ। जेनाकि तांडव नृत्य अइ, बालक ध्रुव एक पैर पर तपस्या केने रहथि, गरुड़ भगवान एक पैर पर जे छै से नृत्य कऽ भगवानके प्रसन्न केने रहथि, महादेव अर्ध तांडव, पूर्ण तांडव, गणेश जी से गणेशासन के मुद्रा में, ई सब नाना प्रकार के अइ। हमर भगवती जगत जननी जगदम्बा जे कौशकी छथि, ओहो नृत्य केने रहथि। हुनके लोकनिक नृत्यके प्रदर्शन चलैत रहैया। अच्छा, ई अध्यात्म ज्ञान जे छै से सब गोटे ज्ञान लऽ सकै छी या एकटा महादेव के जे भक्त छी तिनके टा भऽ सकै? नहि नहि, ई अध्यात्म रूपी ज्ञान चराचर जगत में प्रत्येक व्यक्ति के आवश्यक है। तखन अध्यात्म रूपी ज्ञान में प्रवेश करऽ के वास्ते जे छै से किछु तप और तपस्या के आवश्यकता छै, तखन जाके जे छै ई अध्यात्म रूपी में लोक व्यक्ति प्रवेश करै छथि। ई अपने के कहिया अध्यात्म के तरफ घुमि गेलियै कि अहाँके अंदर में आयल तऽ अध्यात्म ज्ञान लेलियै? ई हमर 1978 ईस्वी से, हालांकि अचानक या कोनो एहन भगवान के कोनो कृपा? भगवाने के कृपा छनि। हम डॉक्टर सेहो छी, हमर होम्योपैथके प्रैक्टिस चलैए, किन्तु ओ सबके सबटाके हम त्यागि कऽ जे छै केवल शिवके अनुचर बनल छी आओर हुनके सङ्गे रहै छी। ओहो शिव हमरा सङ्गे सङ्गे रहै छथि। आ हम जँ जे जे वस्तुके चिन्तन करै छी, कहै छथि जे जंग जंग चिन्तते कामं तंग तंग प्राप्नोति निश्चितम। भक्त जाहि वस्तुके चिन्तन करै छथि, भगवती आओर महादेव ओ वस्तु जे छै से भक्तके प्रदान करै छथि। तैँ हमरा लगमे जतेक कोनो जे कोनो कला कौशल अइ, सब हुनके देलहा चमत्कार अइ। अच्छा बाबा, एक बेर में कतेक लीटर नाक से अहाँ पी जाइ छियै दूध या? 5 लीटर गाय दूध, गंगा जल, मौध, मिश्री, एहि सबके पंचामृत बनाके, गायके गोंत सेहो ऊपरसँ मिला कऽ, तखन ई पंचामृत बना कऽ तखन 5 लीटर तक लेल जाइत अइ। कंटिन्यू रहबो कर, घरो पर पीबै छी? आँय? घरो? हँ, सब जगह, सब जगह कतहु रहलहुँ तऽ ओ दिन आओर रातिके हमर रूटीन अइ। रूटीन है जीवन के। जी। आ अपने के नाम आ कतऽ घर भेल? हमर नाम भेल जोगीराज डॉक्टर कवि त्रिलोक नारायण गिरी महाराज। घर भेल ग्राम पोस्ट सैनी, जिला मधुबनी, बिहार।